की भेल ये? दियौ ना पैसा। पैसा तऽ बिसरि गेलियै घरेमे। पैसा बिसरि गेलियै? सूट बूट लगा ले छी, पैसा बिसरि गेली घरे में। मौगी एहन सुंदर, एहन सोलह सिंगार बत्तीस सौ रबन है। चल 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 चल। हमरो इज्जत छै कनी। अरे इज्जत वाला रे, इज्जत वाला रे। है ये की सब मांगबै माता कंकालनी से, से हमरा कहू तऽ। सब कुछ मांगबै ये, जते घटल बढ़ल रहतै सब चीज। सब कुछ मांगबै। कते दूर रहलै? देखै छियै ने, आब आदमी सब जा रहल छै, देखै छियै ने, हैया इएह छियै, चलि एलियै। इहे छै? हँ, इएह। आ ये कते नीक मंदिर छै यै। हे तऽ माँ कंकालनी मंदिर नामी छै कि कोनो आएके छियै? गाड़ी रोकना ही रहबै कि उतारबो करबै? उतरू ना। उतरू ने, उतरू ने। आब कोने भाड़ा जेबै? इएह देखै छलियै, कोइ दोकानमे लेबै लड्डू आओर लेबै ने। हँ, लड्डू लेबै ने। ये तऽ लड्डू। ओते दूर से एलियै आ लड्डुओ नहि चढ़ेबै? चलो, एहि दोकानमे जाइ छी। आबू ने झट सही। यौ रामखेलन जी। हँ। हम अहाँके चिन्है छी। ए, हमरा चिन्है छियै? देखै छियै, हमरा ओतऽ दोकानदारो सब चिन्है छै। यौ यौ, अपने दोकान छियै, आबू आबू। अहाँ जोड़ा से हमरा नहि आबऽ के मन करतै। सब ठाई अहाँके आदमी ने टा चिन्हैत रहैया, लाज हमरा भए जाइया। और नीक वाला बात छै ने, चिन्है छै तऽ और बढ़िआँ वाला बात छै कि अहाँके लाज कथी कहैया? लोक की कहतै राम खेलन के कहीं। हँ, आबै छी यै। हँ। कथी लए सरसरा के घोघ तानि लेने छियै? ये अहाँके चिन्हैया तऽ हमरा लाज भए जाइया। लाज अहाँके कथी लए ओते होइया? चिन्है छै, हमरा लाज होइया अहाँके? तऽ लिअ। यौ। हे कनिया, एते जे लाज होइ छै रे बौआ, गौ बाबू सब, एते जे तोरा लाज होइ छै तऽ कनियाके संगमे कथी रे लए कऽ आबै छ रे बौआ? रौ, ले ने दोकानमे सामान आओर ले ने। लाज नहि राखै छै एकर जमानामे। लाज राखबी तब तऽ भए गेलौ। लाज जे राखतै तऽ दुनियामे घुरि कऽ लोक खेतै, शहर बाजार घुरतै नहि घुरतै। बाप रे बाप, सौजी, देखै छियै दोकानमे केहन केहन गहिकी आबै छै? एक से एक गहिकी आबै छै, एक नंबर एक नंबर गहिकी आबै छै। सब लफड़ा लुचा सब केहन केहन आबै छै, केहन केहन जाइ छै। देखियौ, आब मंदिरो बंद होय वाला छै, सो बुझियौ। आब एहन एहन गहिकी कते आबै छै, लफुआ लुचा कते आबै छै। हम अहाँ व्यापार करै छियै। कतऽ? अपन व्यापार करू, ओहिसँ बेसी नहि जाननाइ छै अपन। मोर मलाइ करैत रहै छै, एकरे उते ककरे ओते। हँ, लिअ लड्डू, लड्डू लिअ जाउ। बाजी। चलिए। ए, तऽ साफे उतारि देलियै हँ। हे लिअ, अहाँके गप में हम नहि सकलियै। हँ, लिअ ने, भीड़ छै। पुछियौ ने, केना दै छियै लड्डू? लड्डू 250 टके हमरा किलो। कहिया से चिन्है छियै भाईजी? यौ, अहाँ सब तऽ जवाने से चिन्है छियै, आइए से नहि। बाप रे, एतनी डारिये तऽ इहे से चिन्है छियै हमे अहाँके। बड़े आबै छलियै पहिले, एहि बीचमे नहि एलियै। जहिया से बियाह भेलै ने, नहि एलियै, दुनू गोटे हँ, तऽ एलियै। लिअ ने, भने एलियै। अहाँके बियाहके शुभकामना यऽ। कते लड्डू देब, कहू? शादी के बाद करऽ लगलै। मोटाइयो नहि नहि, लड्डू यौ। मोटाइयो गेलियै। कते देबै यौ, 2 किलो कि 5 किलो? नहि, ओते नहि लेबै। ओते की करबै? दुइये प्राणी में ओते खेबै? तऽ एके पुआ लए लिअ। हँ, दए दियौ बालू। हँ, बरू एक पुआ लए लिअ। दो सेर लए ने लिअ कमतीमे। है, ये आध सेर लए कऽ की करबै? अरे, जेबै गाम लड्डू समाजमे, वाला। ककरो ककरो प्रसादियो ने दिअ पड़तै। बहुत बात गौ भैया है तरीका को किलो ले ने कम से कम। हमरा प्रसाद छै केओ ने। एतबियो ने खोंटि के देलक, 2 साल भए गेल तऽ बियाह। जतने लेबै ततने लिअ, ओते माथा पैच नहि करू। आधा किलो दए देब। किलो। हँ, ले दियौ। नहि, एके पौआ दियौ ने। एके पौआ? जतने। एक पौआमे केना के प्रसाद चढ़ेबै, कि बाँटबै कि अपना खेबै? मंदिरोमे राखऽ पड़ै छै एक दूटा लड्डू। तऽ नहि है तऽ 1 किलो लए लिअ। आधा सेर नहि लेबै आ 1 किलो लेबै कि आब एके एक पौआ? सेर लए लिअ, एक सेर दए। हैया लिअ, एक सेर लिअ। ई भेलै, ई भेलै बात, हँ। एहने लए के जी पन्नी ने दियौ ने। पन्नी ओने से आबि के देबै, तब रबड़ लगा देबै, पैक कए देबै। भारी लगै छै। धत तेरी का, बाते ने बुझै छै ई केहन सब। प्रसादियो के वजन भारी लगै छै। ने ने ने, चलू ओहिठिना चढ़ा के एबै ने, तब प्लास्टिकमे दए हे कऽ। बारी दूर के एकटा प्लास्टिक कोन बार हे लिअ, हरान तऽ अहींके हुअ ई पड़त। कते नीक छै बेचारा, ई तऽ साफ ने बात बुझै छै। महाजन छी ने, बुझलियै, ओकरा टेंशन रहै छै बहुत बात। नहि ये, महाजन जाइत बड़ कंजूस हेबे है करै। छै, स्टाफ छी हम तऽ की करबै मैडम, एहिना करऽ पड़ै छै। छै ला। आओर कुछो लेबा? आब की लेबै? धूप अगरबत्ती ओहिठाम फूल माला बिकैत हेतै, लए लेबै। खाजा एनो पेड़ा बिकै छै, सेरा ओना सब। नहि देखै छियै, एनो चलो। ओ खाजा पेड़ा बड़ महगो दै छै। ये छोड़ि दे। अहू कता बिकै छै, लेबै तऽ लए ने। हँ। ये चलू, ओही में लए लै छी नारियल, फूल माला, धूप क्या अगरबत्ती। रुपया भेलै भाईजी? 250 टका भेलै। हलिया, ई पकड़ू तऽ। ना है, टाइम नहि लगत। 250 टका। भैया हे। ये की भेल? गहकी आबै छै, नहि बुझलियै भाभी, गहकी आबै छै, ओनी भीड़ पर भीड़ रहै छै हमरा। दैया, मन स्थिर करू ना। आब 1 किलो लड्डू खातिर, अहाँ खातिर हम जे रहबै ओतेक इंतजाम। की भेल ये? दियौ ना पैसा। या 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 या, देखै छियै कते गहकी आबै छै। रौ, पहिने एकरा से पैसा ले ना। भाजी, टाइम नहि लगाना है तेरी के, नहि तन। की भेल? एना किया करै? ये पैसा तऽ बिसरि गेलियै घरेमे। पैसा बिसरि गेलियै? यहाँ तऽ और लगा दै छियै घरमे चुप तते होल हता लगा दै छी करैत रहै छियै सूट ने। बूट लगा लै छी आ पैसा बिसरि गेली घरे में। ए, ई रसे से कहीं बोलू ने। आदमी ने भेलै या। रसेश बोलू सुनते लोग की कहतै? सुनतै की कहतै, भने बेइज्जती हैत। पैसा लेना रहियै सिरमा पर राखलियै ने, ओ बेडे पर रहि गेलै। तऽ कहियौ आब अहाँके दोष ये ने तऽ कहीं दए देत ओहने। मर भाईजी कथी बात कर छे गो तोरी के त गही की हमरा हैरान कर छे। यहाँ आर कटी लेट लगन छै, पैसा लाओ ना, जाओ ना, ना मंदिर पूजा कर जेबै, मंदिरो बंद है वाला यो। ये कहि नहीं दियौ। यौ भाईजी हमरा चिन्है छियै ने अहाँ? हां बहुत दिन से ए त सौजी से अहाँ के कोन मतलब जे चिन्हा परिचय करे के? ओना कैला बाजै छी? सुनियो तेल भाभी, तरल जकाँ। मालिक साहब के छोड़ू, पैसा दियो 250 टका, IT से लाइन दियो। या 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 गही की सब जे हमरा ई बड़ अनाड़ी जकाँ बाजै छै, कनि नीक से बात अहाँ के करू ने। पसीना के जाय जते? सुनू ने, मनुष्य छियै तऽ कमती मे मानवता राखू भीतर मे। देखियो ने जाहि में हाथ दियो ने। यौ हमरो औरो को पैसे वाला छियै, एहन कंगाल नहि तऽ छै साफे। गो बात दियो ने लेट कथी के? कहलू की भाईजी, यहाँ हटू ने, कहलू की है अरे, ई कतऽ ओना ठेलना जाइ छै से है कनि पैसा दै वाला मन एहने होइ छै। गे रह ने मैया, पैसा कनि घरे मे बिसरि गेलै। कथी कहिए महाजनी? पैसा आइ नहि छै से कहै छै। घरे मे रहि गेलै, बिसरि गेलै। अथी लग तऽ हे तेरी मना तऽ ए बहु मौगी एहन सुंदर, एहन 16 सिंगार 32 रबन है, एहन बाबरी हिट रे रे, आ दोकान पर ठग पुसिया करे लेल तू। तोरा सन पॉकेट मार सब हम एक संगे देखने छै दोकान पर। ए निकल निकल निकल। नीके कहै छै। हे, चल, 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 चल। हमरो इज्जत छै कनि नीक अरे से इज्जत वाला रे, इज्जत वाला रे, तब तोरा संग में कोट काम छै रे। लगाम लगा कऽ ए, बाजू। नहि देखै छौ तऽ ए, नहि सामान। आबै छियै बाजार हटिया घुरेलम, मेला करेलम, मंदिर घुरेलम, आ एहन घर वाला के लगे एक संग में नहीं जा, बेइज्जती वाला बाप। अहाँ सन घर वाला कहलू मुचंडा। देखियौ, आँय, हाय से फाय कहू कऽ तऽ। दै छै, हैं? हाय फाय मे ए घर वाला हाई फाई देखियौ, एलिमेंट मोटरसाइकिल पे जा। नहि देखैया सामान तऽ राखि लिअ। केना करबै सौजी? जाओ जाओ जाओ, ले जाओ, दोसरे बेर दाब, जाओ ले जाओ नहि जाओ। चढ़ेबै। जाओ, नहि, नहि। हमर सौजी कह देलकै देलियै। सबसँ बड़का बात छै, ई अपना खाय लए नहि लए जाइ छै, माता रानी के चढ़बै लए लए जाइ आया छै। छोड़ दो, ए छोड़ दियो, अहाँ से छोड़ दियो। बेसी लाज हमरा भए दूर गेल। से एलियै, मिस्टेक भए गेलै, पैसा रहि अहाँ गेलै। सब बेसी लाज हमरा भए गेलै। मौगी एहन सुंदर, आँय चुपचाप। एहन डील डाल में पैसा नहि। ये की बाजै छै ये? अखनी से एहन। जा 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 जा, आब सौजी कहि देलक ने जे जा जा। माता रानी के नाम नहियो देतै तऽ देखलियै? बहुते बढ़तै दोकान मे, कोनो हां कमी नहि ठीक छै, रहतै। ठीक छै। एक से एक या तऽ एहन एहन गहिंकी सब हम बुझै छोड़ छियै ने। दियो, ओहिना आबै छै लफुआ लुचा कते आबै छै जाइ छै। आया यहाँ चिन्हलियै तऽ छोड़ि देलियै, नहि तऽ हमे पॉकेट मार छलै कि के छलै ई? एहन छै ने, ई छोड़े वाला छै? नहि नहि, तेहन छोड़ रगाड़ी दियो, छै। पूजा करे आयल छै, जा। हम तऽ एहन एहन सबके बुझैत रहै छियै। अच्छा ले छोड़ दे, चल जा दे, गेलै तऽ। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।